जय मिथिला, जय जानकी। भारत एफएम चैनल के माध्यमे अपन मिथिला धाम होली स्पेशल के दोसर संस्करण में हम समस्त मिथिलावासी के देश विदेश में जतऽ अपन मिथिलावासी रहि रहल छथि हुनका होली के फगुआ के अनंत मंगलमय शुभकामना दैत फगुआ के विषय में किछु महत्वपूर्ण जानकारी अपने समस्त सुधीवृंदक समक्ष साझा करऽ जा रहल छी। जानकारी देबासँ पूर्व हम अपन संक्षिप्त परिचय अपने सभक समक्ष राखऽ चाहब। हम राजकुमार झा, दरभंगा जिला अंतर्गत बेनीपुर अनुमंडल स्थित सझुआर गाम हमर गाम ठीक। सझुआर गाम में पूर्व समय में सभा लगैत छल, तैं एहि गामक नाम सभागाछीक रूपमे सेहो मिथिलाक मानचित्र पर अंकित अछि। 1988 ईस्वीमे कलकत्ता विश्वविद्यालयसँ ग्रेजुएशन कयला उपरांत हम मुंबई अयलहुँ। मुंबई अयलाक बाद अपन जीविकोपार्जन करैत मिथिला मैथिलीक सेवाधारीक रूपमे अपन मातृ संगठन नवी मुंबई मैथिल ट्रस्टसँ जुड़लहुँ। वर्तमानमे मैथिल समन्वय समितिक राष्ट्रीय प्रवक्ताके रूपमे एक सेवाधारीके माध्यमे अपन सेवा समर्पित कऽ रहल छी। आजुक सुन्दर विषय फगुआ के समय छै, होली के समय छै, फागुन मास चलि रहल अछि। फागुन मासक विशेषता छै एहि मासमे फगुआ मिथिलावासी बहुत सुन्दर ढंगसँ, बहुत उल्लासपूर्वक, बहुत आह्लादक वातावरणमे आयोजित करैत छथि। मिथिला धाममे जखन अहाँ चलि जायब एहि समयमे तऽ ओहिठामक जे वातावरण छै, प्राकृतिक वातावरण छै, से अद्भुत आओर मनके मोहित करऽवला वातावरण सद्यः परिलक्षित होइत स्पष्टतः अहाँ देख सकैत छी। ओना मिथिलामे कोनो पाबनि तिहारक समयमे एक अद्भुत आनंद और उमंगक वातावरण बनल रहैत अछि। फागुन मासमे आयोजित होमयवला ई सुन्दर पर्व फगुआ, एकर एक विशिष्ट महत्व अछि। हमरा सभक मिथिला धाममे कोनो आयोजन, कोनो पाबनि तिहारसँ पूर्व कुलदेवीकेँ, कुलदेवताकेँ नैवेद्य प्रसाद अर्पित कयल जाइ छनि, पातरिके रूपमे हुनका समक्ष राखल जाइत अछि, हुनका नैवेद्यके रूपमे हुनका चढ़ाओल जाइत अछि। चूँकि ऋतुके हिसाबसँ अपना मिथिलामे प्रसाद चढ़ेबाक विधान प्रचलित अछि, ठीक तहिना फगुआक समयमे मिथिलामे पुआ भगवतीके या कुलदेवीके प्रसादके रूपमे अर्पित कयल जाइ छनि, चढ़ायल जाइ छनि। केराके पात पर पुआ और खीर भगवतीके प्रसादके रूपमे अर्पित कयल जाइत अछि। ई पुआ विलक्षण खाद्य पदार्थके रूपमे हमरा मिथिलावासी, हमरा लोकनि जे मिथिलावासी छियौ, एहि प्रसादके ग्रहण करै छी। एकर बनावटो बहुत सुन्दर बनावट होइ छै। गाम घरमे हमर माय बहिन गहूमक आटाके, गहूमक चिक्कसके बढ़िआँ जकाँ पीसके, घोरिके, ओहिमे गुड़ मिलाके, सौंफ मिलाके कौड़के तेलमे तरै छथि। तरलाके बाद ई सुन्दर आकार धारण करैए और यह जहन ई तरलाके बादमे जकरा हमरा लोकनि मलपुआ या पुआ कहै छियै, ओहि पुआके भगवतीके सामने प्रसादके रूपमे राखल जाइ। एहि पुआके एकटा आओर बहुत सुन्दर विशेषता छै, ऊपरसँ सुन्दर गोल गोल सुन्दर, मुदा भीतरसँ अनेको रूप रंगमे कतहु पचकल, कतहु ऊँच, कतहु विभिन्न आकारमे जे छै अन्दरमे ओ अपन स्वरूपके धारण केने रहै। हमरा लगैत अछि जे एहि मलपुआसँ हमरा लोकनि एकटा सन्देश ग्रहण करी। भऽ सकैए कि मलपुआके मलपुओ एहि बातके हमरा सबके लेल, हमरा सबके उत्प्रेरित करैत हो जे कि हम ऊपर से कतेक सुन्दर लगै छी, लेकिन भीतरमे देखियौ कि हम विभिन्न स्वरूपमे रहै छी। कतहु हमर स्वरूप हम पचकल रहै छी, कतहु हमर विभिन्न विभिन्न स्वरूपमे रहै छी। ठीक तहिना मनुष्य मनुष्य हम मानव समाज बाहरसँ कतेक सुन्दर सुसज्जित अपनाके बनेने रहै छी, लेकिन भीतर अनेको प्रकारक परिस्थिति जन्य हर्ष विरा विषाद शोक दुख अनेको प्रकारक जटिलता एवं उमंगता ई तमाम चीजके धारण कऽ करैत जीवनक पथके प्रशस्त करैत अपन यात्राके अनवरत आगू बढ़बैत रहै छी। इएह एहि पुआके माध्यमसँ हमरा सबके एहि बातके सीख लेबाक चाही कि जीवनमे जे कोनो परिस्थिति आबय, जे कोनो वातावरण बनय, ओहिमे स्वयंके सम रखैत, समदर्शी बनैत, समान आचरण व्यवहारके धारण करैत जीवनके निरंतर आगू बढ़बैत रही। दोसर, होलीके समयमे होली रंगक त्योहार छियै, रंगक पाबनि छियै, विभिन्न रंगके समायोजित करै, विभिन्न रंगके संग हमरा लोकनि एहि सुन्दर पाबनिके मनबै छी। रंग गुलाल वस्तुतः ई प्रेमक प्रतीक थिक। लाल रंग प्रेमक प्रतीक, पियर रंग सौम्यता एवं समर्पणक प्रतीक, शालीनताक प्रतीक, नीला रंग भगवान कृष्णक स्वरूपक प्रतीक, मेघ के रंग सेहो, आकाश के रंग सेहो नीला होइत अछि एवं हरियर रंग ई हरितिमाक प्रतीक। ई फागुन के समय में, फगुआ के समय में जो मिथिला में अहाँके जेबाक अवसर भेटैत हुए या हमरा लोग मिथिलावासी अपना गाम घर में मिथिला में देखै छियै कि चहुदिस प्रकृति एक अद्भुत आनंद में स्वयं के जे छै से आनंदानुभूति के अनुभव करैत छथि। चारू ठाम हरितमा, जतऽ नजरि पड़त गाछी वृक्षी, कलम आमा गाछ हुए या कुसुम लता, सब तैर सुन्दर सुन्दर नव पुष्पित रंग बिरंग के हरितमा सहजता रूपे आ सहज रूपे देखबा में आओ। जेना लगैत अछि कि प्रकृति अपन सोलहो श्रृंगार करी एहि फागुन मासमे वसंतकेँ विदाइ देबाक लेल स्वयंकेँ तैयार कऽ रहल अछि। प्रकृतिक ई अद्भुत समायोजन हमरा लोकनि फगुआमे स्पष्टतः देख सकैत छी। लाल रंगके विषयमे कहबे केलहुँ, जहन फगुआक जे पूर्णिमाके दिन हमरा लोकनि होलिका दहनके उपरान्त भद्रा नक्षत्रमे होलिका दहन होइत अछि, ओहिके प्रात समयमे, प्रातः समयमे दोसर दिन जे हमर श्रेष्ठ छथि, जे बुजुर्ग छथि, हुनका प्यार पर रंग अबीरसँ हुनक वंदन करै छियनि, हुनका वंदन करै छियनि, हुनकासँ आशीर्वाद ग्रहण करै छी। संगी साथी समतुरिया के सेहो धियापुताके मुँहमे अबीर आ गुलाल लगाके प्रेमक प्रकटीकरण करै छी, हुनका शुभकामना दै छियनि। इएह एहि रंग गुलाल और अबीरक खेलमे हमरा लोकनि परस्पर एना ने हेरा जाइ छी, भुतिया जाइ छी, जकर बखान करब हमरा लगैए ई संभव नहि अछि। सबसे महत्वपूर्ण विषय बात अछि। फगुआके समय फगुआ एकटा संदेश दैए कि चाहे कोनो परिस्थिति रहए, समाजमे समरसता, प्रेम, उल्लास के वातावरण बनाबी। हमरा लोकनि फगुआके समयमे देखल जाइ छै गाम घरमे के गरीब के धनी, के छोटका के बड़का, के बखारी वाला के महतवर, सब एक रंग में रंग के, ओ रंग प्रेमक रंग में रंग के आपस में सौजन्यता पूर्वक आह्लादित भऽ के एक दोसर के गला मिलै छी, रंग गुलाल सँ एक दोसर के अभिवादन करै छियनि, प्रेमक प्रगटीकरण करै छी। यह संदेश फगुआ के माध्यम सँ हमरा सबके लैके चाही। ओ अलग बात छियै कि के धनिक छथि, के गरीब छथि, के ऊँच छथि, के नीच छथि। ई गलत, ई ई परंपरा के हमरा लोकनि कम से कम एहि पाबनि के माध्यम सँ तिरोहित करी, एहि विकार सँ अपना आपके मुक्त करी। उन उन्मुक्त भऽ हमरा लोकनि एहि विषमताके त्याग कऽ के समरसता दिस आगू बढ़ी, इहो एकटा मुख्य संदेश अछि। मिथिला एहन पावन धाम कतहु नहि। ई पुण्य भूमि, ई दिव्य भूमि, जाहिठाम साक्षात जानकी प्रादुर्भाव लऽ एहि पुण्य भूमिके निहाल कयलथि, जिनक सानिध्य प्राप्त कए रघुनंदन निहाल भेला, एहि मिथिला धामक वर्णन बखान करब किनको बसक बात नहि। एहि कार्यक्रम के जाहि तरह संचालिका के रूप में आदरणीय माला झा जी आगू बढ़ा रहली अछि, हुनका प्रति नमन वंदन प्रणाम निवेदित करैत हम एतबी कहऽ चाहब जे अहाँ बहुत सुन्दर काज कऽ रहल छी। मिथिलामे, भारतवर्षमे, देश विदेशमे जतऽ मिथिलावासी रहि रहल छथि, मिथिलाके संस्कृतिसँ साक्षात्कार करेबाक ई सुन्दर प्लेटफॉर्म कहियौ या मंचके माध्यमे मिथिलाके यशो लतिकाके चारू दिस समान रूपे अहाँ प्रक्षालित कऽ रहल छी। ई एहि लेल अपने के मिथिलावासी के दिस सँ एवं मैथिल समन्वय समिति के दिस सँ अनंत मंगलमय शुभकामना दै छी। आदरणीय आशीष झा जी, हुनका विषय में की कहब, भारत सँ हजारों किलोमीटर दूर अमेरिका में रहि जाहि तरहे मिथिला मैथिली के प्रति समर्पणक संग मिथिला पुत्र के रूप में सेवा दऽ रहल अछि, एहि चैनल के प्रारंभ कयलनि, ई वस्तुतः बहुत आह्लादक विषय अछि। एहि लेल हुनका जतेक प्रशंसा करियनि ई प्रशंसा कम होयत। अहिना मिथिलाके यशोलतिकाके गौरव गाथाके एहि चैनलके माध्यमे अग्रसारित करैत रही, यह निवेदनक संग हम पुनः एहि चैनलके मंगलमय भविष्यक मंगल कामना करैत छी। संगहि मिथिलाक गौरवमयी संस्कृतिके हृदयमे समाविष्ट करैत अनंत मंगलमय शुभकामना दैत होलीके पुनः होलीके पावन अवसर पर समस्त मिथिलावासीके जे जतऽ छी हुनका प्रति बहुत बहुत शुभकामना दैत अपन वाणीके विराम दऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, जय भारत।